चलू चलू मार्केट जल्दी हमरा घुमा दिअ। आ हे हाँ ब्यूटी पार्लर में हमरा भों पिपनी बना दे, बुझलहुँ? सब चीज बना दे ब्यूटी पार्लर में। आ कहलहुँ की हाँ होटल में घुसि कऽ आ छोला भटूरा खिया देब हमरा। ए जे खबै से जे होटल में कहबै तै होटल में हम घुमा देब, ओहो नहि पड़त। देखियौ हमरा शौक सियनता के पूरा करतै? हम करब, सब नहि करबै शौक सियनता पूरा। ताहि दुआरे ने अहाँसँ हम एहि उमरमे, अहाँ एते बूढ़ हम एते जवान, आ तब बियाह केलहुँ अहाँ से। हमरो कमी नहि यऽ, हर चीज छै। अहाँ अरे बियाह धन सम्पत्ति पर नहि केलियै से की? अरे अहाँ से केलियै, अहाँके छै, आब हमर भऽ जेतै। जखन अहाँके हम लिख देब तखन तऽ भऽ गेलै ने। उएह ने, जाइसँ पहिले हम लिख देब। अहाँ मरैसँ पहिले लिख देब। यौ मार्केटमे की सब लेबै? मार्केटमे अहाँ नहि लेबै, पसन्द करबै से हम खाली पाइ देब। अरे पसन्दे पसन्द रहतै। एगो कहलहुँ की हाँ चार जे चुबै है हाँ तऽ चार पर पन्नी दै लए लऽ लेब एगो। चलू लऽ लेब, ओहिमे की छै? जे तऽ बरसात आबै वाला है ना, हाँ बरसात में बड़ दिक्कत हैत अपना सबके। तिरपाल तिरपाल लिया, तिरपाल लिया, तिरपाल तिरपाल लिया, तिरपाल तिरपाल लिया, तिरपाल मालिक तिरपाल ले भाई, वाटर प्रूफ तोहर खराब छै तिरपाल, ये तोहर तो खराब होते हमर देखी वाटर प्रूफ तिरपाल ये। ओ मालिक ने ओ मालिक ने सरकार ये तिरपाल ये सालो फाटतै नै ना। नहीं नहीं फटत, वाटर प्रूफ वाटर प्रूफ तिरपाल नहीं है, वाटर प्रूफ तिरपाल, वाटर प्रूफ। अरे बहन चो तोर वाटर प्रूफ यो क्या गो तिरपाल ल गेलखुन हमर राजा जी, लेकिन कौआ आबि आबि के घूर क क दै। हमर तिरपाल ले कौआ भूरा करत। ये लियो, ये कितना मजबूत है, जाओ राखू। ए कलबर कब जा ए कथी हमर ग्राहक ये, हमर ग्राहक बढ़िया तिरपाल, बढ़िया तिरपाल। फाड़ के देखियो, फाड़ के देखियो, 1500 नहीं 1500 के तिरपाल लियो। बोले देखियो ने यौ, देखियो ने, खींच के देखियो, अहाँ खींचियो, खींच के देखियो, मजबूत है, बड मजबूत है। 1500 रुपया दियो, 1500 मुर्जा दे दे है, मजबूत है ये, साल भर के गारंटी है एकर, साल भर की गारंटी है। या ले तिरपाल गारंटी तो वो भाई साहब नहीं है ना, तो ओकर गारंटी नहीं है। ओकर या ले या सबसे बढ़िया तिरपाल छै, देखो तू बताबा हो। वाटर प्रूफ, वाटर प्रूफ तिरपाल है, फाड़ जात एमे भूर हो मालिक में एक नंबर तिरपाल है, देखो ना सबसे बढ़िया तिरपाल है, देखो देखबै तब ना। हां खोल के देखो, आप पसार के खोल के देखबै तब ना। देखियो ने यौ, कथी ले लगली उनी रे। ओ मालिक सबसे बढ़िया तिरपाल छै, आ ले ठीक है ना। हां हां सबसे बढ़िया तिरपाल है मालिक। कनियो ए देखियो, ए हमर ओ हमर ओ मालिक 500 500 लियो, 100 में दीजिएगा, 100 के चीज है महाराज, 100 में दिया जाए। कते में जाओ आगे जाओ, दुकान पे तिरपाल सबसे बढ़िया तिरपाल, तिरपाल कथी छै? तिरपाल तिरपाल छै। हां ये देखियो केना दै छियै? 1500 रुपया जेहन साइज लेबै तेहन दाम। ए फाट जेतै क्या नहीं फाटल, अहाँ लै छियै? हां ये केना कहैया? 1500 के यौ, 1500 रुपया कोई 1500 के 500 देखिए घुर जाओ। दुनिया में एगो हमी ठके वाला मिल। आई दोनों में कथी अंतर जे ई 1500 के ई 500 के? ई सब ई सब खराब तिरपाल है, खराब। तू हमर तिरपाल के तू क्या हे देखो, अपने में अहाँ सब नहीं लड़ू, नहीं लड़ू अपने में, हमरा सब के लेकिन सबसे खराब है, सबसे नीक तिरपाल ले, सबसे नीक तिरपाल छै। चौका यौ मालिक भाई साहब करते हैं ठंडा है बात पैसा हो कहां से बात करें। सबसे नीक तिरपाल छै मालिक, सबसे बढ़िया छै। अच्छा चलो ठीक है, से बात नहीं है नहीं हो सरकार, देखो सरकार देखो यो ये कथी बिकाय है यो? तिरपाल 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 काका देखियो, हां हां देखियो, याली वाटर प्रूफ तिरपाल सबसे बढ़िया। हां तो वही लिया, बीच में से हटरो कता बीच में घुस गेलखिन। ये नीक तो वही लिया, लिया तू ना पहले पहले हम अली के पहले ही आलखिन। हम कल से देख रहली हल्ला गुल्ला भले कथी हम सब बिकाय एक घंटा से त खा मालिक ये चलबे ना है, सब ऊंचा त पड़ले है। देखियो याली सरकार वाटर प्रूफ तिरपाल सबसे बढ़िया है। अच्छा एकरा कते में देबै कनी कहू पहिले। 1500 रुपया जाओ, 50 रुपया कम देबै। कैसे दाम कहियो तो लेबो मालिक करबै सही दाम न छी सरकार। 1000 रुपया कथी छै? 1000 फ्री में आबै छै। की मर्दाबा सब लागल है बातचीत में, बुझलियै? अपना अपने में लागल है। एगो तिरपाल यहाँ में से पार कऽ दियौ ने, सबसे नीक हेतै, नीक रहत, पाइयो नहि लागत, पाइयो के पाइयो बचि जेतै। गहूम झाड़े लागी यहाँ तिरपाल लियौ ने, ई तिरपाल, ई तिरपाल सबसे बढ़िया छै। सुविधा हम बड कमजोर सबसे बढ़िया तिरपाल छै। देखियौ ई वाला तिरपाल ई खूट खाट में सबसे भूर हो बढ़िया जाता तिरपाल है। छै। देखो यहाँ देखियौ, यहाँ देखियौ। मार के मार ये अहाँ केना करै छी हो? ओ महाराज, अहाँ चोर छी अहाँ। आँय, अहाँ चोर छी अहाँ। अहाँ चोरा के भगै छी अहाँ। आँय, छोड़ू छोड़ू ना, बस छोड़ू ना। चोर सब के अहाँ देखियौ तऽ चोरा के भगै, देखियौ तऽ, देखियौ तऽ अहाँ केना भगै चोरा के। चलिए बात देखियौ तऽ। हम छै के दाय के दाय ला शरम करू, कर ला शरम करू। आइए के शिक्षा बुझा तू श्याम बाबू के हाथ आय ई गरीब आदमी के तिरपाल लऽ के जे हम भागल जाइ छलियै तऽ कनिको ला शरम भेल? आय बेचारा से पता नहीं सब बेचला आबे से अहाँ के चोरा के भगल छै। लाज नहीं होय, लाज नहीं होय। आय नहीं छला का तो नहीं खरीदती आ चोरा के भगल, चोरी वाला काम करै छियै। अभी बेचारा सब कहाँ कतऽ से अबै है परदेसी आदमी, आय 2 पैसा कमा खटा ले। आ गाँव घर के लोग जे यहाँ छुदै वाला काज करबै तऽ हिनका सबके धंधा चलतै? अखन फसै छी ने। मुरी किया झुके ने छै? किया झुका छै मुरी? किया झुके ने छै? ये हमरा तऽ बुझाइए हम ओके सिखलकै से के घुटिया मौके पर तेज होता, एकरा घुटिया हाँ। कूद है या पकड़े। या लेली पकड़ कऽ मालिक इहे से काम अहाँ से करै छी चोरी के। हम सब गरीब आदमी छी, दिन भर कितना दिन भर चोरी प्याज के इतना पतिया के चोर है वो सरकार। दोनों चोरवा चोर निया केना लगो चोर है चोर। श्याम बाबू तेहने है, एने है दुनू आदमी चोर है यो मालिक। हो गेल देखियौ तऽ। अरे यहाँ के शौखे छै तिरपाल खरीदे के तऽ पाइ दऽ के पाइ दऽ खरीदती। पाइ हाथ पाइ दबा आ नहीं छल पैसा त नहीं खरीदती, बाद में लेती। ई चोरी के धंधा, चोरी के धंधा। इहा छल बेचारा छोड़ देलन। यौ सरकार सामान अहाँ सब बेचै छी तऽ होशियारी से हाँ, बेची, सही बात कहै छी। नहीं तऽ एहन एहन भाई, हम तूही लोग लोग तऽ सब भाई होइ लूट के भाग है जेतै ओ सीधे मालिक। तोरे से तोरे पार कऽ दे। पाइ दिअ, पाइ दिअ, पाइ दिअ। अब ओते बेइज्जती हमरा नहि करो। बेइज्जती नहीं बेइज्जती करो। नहि करू, इहे काम करै छी। इहे काम करै छी अहाँ चोरी भऽ के। गेल से माफ कऽ दो भाई साहब, माफ कऽ दिअ। जाउ बेसी तऽ अपने आप के करवा रहल छी अहाँ। के बाद ये सब गलती नहीं करब। एहन काम नहीं करब। पाइ लऽ के लऽ लेब ना। पाइ दऽ के लऽ लिअ। लौ 500 रुपया। कम बेस नहि ना कम बेस ना, एक तऽ अहाँ चोरी करै छी, ऊपर से कम बेस कहै छी। अहाँ चोरी नहीं कैले रहती 10 रुपया घुराइयो देती, बुझलियै? जाउ देख लिअ नकली है कि असली, नहीं ई ना भेल तो बात। चोर आदमी पर विश्वास नहीं है। ई भेल बात कि पैसा अच्छा दऽ छोड़ू कऽ सामान छोड़ू लेबै। सब बात छोड़ू, भऽ गेलै जे गलती भऽ गेलै से। माफ कऽ दिहे, नहीं कतौ बज बेचारी के बड़ बेइज्जती होतै। आइ हम ध्यान रखब। ठीक है, हम ना कहीं आइ के बाद तो चोरी नहीं करब। ठीक है बहिन, बहिन बहिन करै छी। जाओ जाओ बिछा के लज्जी बहिन बने कर। चोरी के धंधा कखनो नहि कयल करी। बुझियौ तऽ कनिया केहन लोक छलै ई। बाप रे बाप। यो सर से देबे कि नहीं देबे, नहीं तो हम नहीं लाब पैसा नहीं लियौ ओना ने हमरा मालिक पास। एकदम सस्ता सुविधा अहाँ के दे दै छी। ठीक है छोड़ू, हम जाइ छी। नहीं तऽ हिनका हिनका तऽ लाउ तऽ हमरा तऽ यौ पास हम पैसा लऽ नहीं लू ने एकटा। नहीं आबत है पैसा 1000 रुपया 500 को है हमरा 250 रुपया ओहिमे होतै। ये गहूम चाउर सब सुखाबै पर अपन सिया के कहबै बाजार से आनि दै ला। झुर जाओ। आ हमरा तऽ बकरी के बथान जे है चोय है के वर्षा में, बुझलियै? आ आ पानी कहलियै पानी एगो कीन ले। तिरपाल जे धो देतियै ओहि पर लेने जाउ। तऽ बकरी सबके देह पर दे पानि दियौ, नहि दे खाइ दियौ। ले लिअ, ये नीक होत। कते में कहै छियै? जाओ 300 रुपया दे देबै। 8 12 के साइज यऽ। 300 रुपैआ में 8 12 के साइज लिअ ने, नीक तिरपाल यऽ। यो मालिक देखियौ ने, नीक तिरपाल यऽ, 8 12 के यौ साइज ओहि यऽ, महीना के वृद्धा पेंशन हमर नहि उठलै यौ या। फाटल तिरपाल है ओ मालिक, फाटल तिरपाल है बीच में। ए न साला ले। हमर फाटल यऽ, तोहर फाटल यऽ, या देखियौ फाटल सब है यऽ। बीच ठीके ने अहाँके फटलै हो। हाँ नहीं फाटल है, फाटल तिरपाल नहीं यऽ, देखियौ कितना फाटल है, मजबूत है। फाटल तो है, आदमी देख लू केना बीच में कहैया? कोर पर। ए साला के फाटल यऽ। पच्चीसन है ओ, पच्चीसन है। ए साला के फाटल फाटल यऽ। है, देख लू कोर पर। चुप ना चुप है। ए, जा, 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 जा। देख लू, देख लू मालिक कमजोर जान के मारै छै, देख लू। कमजोर जात के। अरे हल्ला गुल्ला नहीं, हल्ला गुल्ला नहीं। देख लू मालिक, देख लू मालिक कमजोर हाय, जान के हाय, मारै हाय, छै, हाय। देख लू मालिक। दुकानदारी ऐसे किया जाता है। आपस में लड़ाई करू, आपस में लड़ाई नहीं करू। कमजोर जान के दुकानदारी मालिक ऐसे देखू। किया जाता है। ए ए कमजोर जान के हम मुआ देबै। यौ सब आदमी धंधा पानी वाला छी, मेलजुल का काज करू। हाँ। एक दूसरा काम के किया कहै छै ई सामान खराब ओ सामान खराब है। ले लियो ई ले लियो ई नीक यऽ। ले लियो हम ले बरेबै तऽ हम ले आई पैसा नहीं है नहीं है पैसा। अच्छा ठीक ठीक है दोसर दिन अहाँ ल लेब। दोसर दिन होत पाई जइया बाद देब। ठीक है ठीक ठीक चलै छी आइते रहब। देखलियै देखलियै सब्सक्राइब बाबू अपने सब रे केहन केहन लोग सब होइया आइ काल्हि के युग में चोरी के धंधा करतै रे। कोनो सामाने यहाँ के लिए के है कोनो सदे लिए के है तऽ पाइ दियो आ सामान लू आ कि चोरी के धंधा केहन छलै भुटुआ भुटिया। देखलियै ओहि बेचारा तिरपाल वाला के तिरपाल चोरा के भागल जाइ छै। उसो हम सब नहीं रहतियै तऽ बेचारा के जे है ओते रुपया लॉस लागि जेतै। लेकिन एहन काज नहीं करबाक चाही। पाइ है तऽ सामान लिअ आ नहीं तऽ नहीं लिअ।